रूपनी गाउँपालिका वार्ड नंबर 5 बसबिट्टी मुसहरनिया टोल में श्री श्री 108 श्री विष्णु महायज्ञ में जे अपने सब देश विदेश से ई सेवा आ अकाउंट मार्फत जे सहयोग कर लिए सब सहयोगकर्ता सब सहयोगदाता का नाम लिस्ट ल क उपस्थित भ चुकल छी। नाम लिस्ट का 3टा पेज में बनेना छी, स्क्रीन पर नहीं अटत तै खातिर 3टा पेज में बनेना छी। पेज नंबर 1 में नाम लिस्ट में देख सकै छी अपने सब। 1 नंबर में रामचंद्र मंडल मुसहरनिया 5001 रुपया, 2 नंबर में कृष्णा ठाकुर मुसहरनिया 5001 रुपया, 3 नंबर में राजकुमार शाह बिलेतिया 5001 रुपया, 4 नंबर में संजीव मंडल मुसहरनिया 5001 रुपया, 5 नंबर में अनिल चौधरी मुसहरनिया 5001 रुपया, 6 नंबर में इंद्र नारायण यादव मलेशिया 2501 रुपया। तहिना पेज नंबर 2 में देख सकै छी अपने सब। 7 नंबर में नंदी ठाकुर छोरा राजकुमार राजविराज शिवथान टोल सप्तरी कतार से 1505 रुपया। 8 नंबर में बेचन शर्मा छोरा दीपक राजविराज 1 शिवथान टोल सप्तरी कतार से 1001 रुपया। 9 नंबर में रामकुमार शर्मा बसबिट्टी सप्तरी काठमाडौँ से 1001 रुपया। 10 नंबर में धर्मनाथ शाह भूसी मोहलिया सप्तरी 1001 रुपया। तहिना पेज नंबर 3 में देख सकै छी अपने सब। 11 नंबर में संतोष कुमार शाह 551 रुपया, 12 नंबर में विनय कुमार रौनियार 501 रुपया, 13 नंबर में सुनील कुमार मेहता 105 रुपया, 14 नंबर में किशन कुमार खंग 105 रुपया, 15 नंबर में दीपक कुमार विश्वकर्मा 101 रुपया, 16 नंबर में धर्मेंद्र कुमार शाह 55 रुपया, 17 नंबर में कपिल सुतिहार 21 रुपया, 18 नंबर में राजकांत चौधरी 21 रुपया, 19 नंबर में विद्यानंद यादव 15 रुपया, 20 नंबर में सुनील राज शाह 11 रुपया, 21 नंबर में राहुल यादव 5 रुपया।